बेटा के करौलक ई कांड। के संजय करबेलक? हाँ, संजय करबौलक। संजय शर्मा से जुड़ल है। चलै छै और स्कूल कैंपस में चलै छै, हमरा मंदिर रहै छियै ओतऽ दारू चलै छै और तेहन गंदा बात व्यक्ति बाजि रहल छै। प्रशासन एहि पर कहै छै तोरो लग तोरा माँ के तऽ लऽ के गेलियौ, आब तोरो लऽ के जेबौ। तहन हम अहाँके बड़द एकटा डोरी तोड़ि कऽ भागि गेल आ भैंसी छटपटाइ तऽ कर्मा अधीन कऽ कऽ बजरंगबलीके नाम लऽ कऽ आ ढुकलियै घरमे आ भैंसीके लऽ कऽ जे निकललियै कि तहन हमर चाची सब देखलकै, भाभी सब देखलकै, सब दौड़लै, तहन हमहूँ सब दौड़लहुँ पूजाके छोड़ि कऽ। एकटा हमर जय मिथिला, हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी आइ दिन बिहार में दुनू रात बढ़ि रहल यऽ। एकटा एहने समस्या रहत चतरा डबरौरा उत्तर पंचायत वार्ड नंबर 3 और मरुतिया गाँव में छी। किछु परिजन छथि हमरा साथ, हिनका से बात करबै। बता दी हमरा सबके गाँव में गाय या भैंसी के चारा होइ छै भुस्सा, ई भुस्सा रहल छलै और एहिमे किछु आदमी द्वारा माल ताल सेहो बनायल छलै, आगि लगा देल गेलै। ओ बात पूरा हम ते परिजन छथि हुनका से पुछबनि कि कोनो आपसी दुश्मनी छलै कि की बात छलै कि अहाँ घरमे रातिमे 12 1 या 2 बजे आगि तना लागि गेलै और क्षति ती सब भेलै और एहिमे कोनो मुख्य कारण छै और 1-2 आदमी रहै छै हाथ कपार या किछो फुटलो छै और थानो एखन आयल छलै और पूरा बात के संज्ञानमे लऽ देला। और विशेष बात हम थानो के करबनि जाके थाना पर पहिने आदमी तऽ बात करबै। भाई साहब, ई चोट तऽ नहि लागल माथामे? हमरा लागल झगड़ा होइ छलै, बचबै लए गेलियै ने तऽ टेंगारी लऽ कऽ पाछासँ हम साइड गेलियै तऽ पाछासँ मारि देलकै टेंगारी लऽ कऽ। ठीक है, तीनटा झगड़ा होइ छलै, अहाँके मारलक ओ लड़का और ओतऽ के लड़का से चिन्है छियै कि नहि चिन्है छियै? चिन्है छियै। की नाम बाजियौ ने तऽ? प्रदीप छलै। पूरा नाम बाजबै, प्रदीप नहि, प्रदीप यादव सिंह। प्रदीप यादव छलै और गौरी शंकर यादव छलै और राजकुमार यादव छलै। अहाँके मारलक यऽ कोनो बात अहाँके नहि होइया, मारि पीट तऽ नहि होइया तेँ ने मारलक? मारि पीट नहि केलियै, सिर्फ साइड केलियै। साइड केने छलै, कोनो विवाद एहन छलै ओहि दुआरे? हाँ, बता दी कोनो विवाद छलै और आदमी अपना कपार फोड़ि दै छै। एहन एहन समस्या कतऽ तक चलते बिहारमे या मधुबनी जिलामे? प्रशासन के नियम मानी तऽ मधुबनी के अनुमानित बिहारमे सबसे ज्यादा क्रिमिनल राज मधुबनी जिला छै और ओहिमे खजौली सबसे मुख्य छै और खजौली थाना अथी घटना और आदमी छै। की नाम भेल अहाँके? रमेश कुमार साहु। सर, ई घटना घरमे अहाँ घरमे आगि केना लगलै? सर, हमरा सबके एकटा बहिन छै बगलेमे, हुनकर माँके एक संजय शर्मा छलैया, ओ ओकरा कुछ दिन पहिले 2-4 महीना पहिले लऽ कऽ भागि गेलै। प्रेम पर्सन छलै। हाँ, तऽ आब ओकरा संगे भागि गेल तऽ उएह लड़का जे छलैया ओ छलैया से आब ओकरा मतलब उम्हरे रखने छै आ एम्हर मतलब 2-4 टा यादव लड़काके साथमे लऽ कऽ आयल है, ओकरा दारू तारू पिबा देलकै है इसकुलके पछोड़ामे आ एम्हर तऽ 4-5 हमरा सबके पूजा होइया एतऽ बजरंगबलीके मंदिर पर। आब ओतऽ हमर बहिन पानी लए जाइ छलैया कल पर आ ओतऽ ओकरा कहै छै तोरो लग तोरा माँके तऽ लऽ के गेलियौ, आब तोरो लऽ कऽ जेबौ। देखै छियै तेहन बात बाजै छै आदमी। और शराब सबसे बड़का बात छै कि दारू, दारू एखनो चलै छै और इसकुल कैंपसमे चलै छै। हमरा मंदिर रहै छियै ओतऽ दारू चलै छै और तेहन गंदा बात व्यक्ति बाजि रहल छै। प्रशासन एहिपर नजरि देबै, अहाँ एस पी साहब अहूँ एहिपर नजरि देबै। और की कहलहुँ? और एहिके बाद ओकर अथी पकड़ि लेलकै, मतलब एना किछो वश पकड़ि कऽ जीत जात ओहिसँ आधा बाजू। तहन हमर चाची सब देखलकै, भाभी सब देखलकै, सब दौड़लै, तहन हमहूँ सब दौड़लहुँ पूजाके छोड़ि कऽ। एकटा हमर मनीष ठाकुर छलियै, ओहो एक जयप्रकाश छै, 4-5 आदमी छलियै, एते आदमी हाँ, सब दौड़लहुँ ओकरा। तऽ ओ तऽ अपने भागि गेल आ एतऽके 4-5 टा यादव से छलियै, ओ संदीप छलियै, प्रदीप यादव, ई सब भोगिन्दर और 4-5 आदमी छलियै, से सब हमरा सबके धऽ लेलक। ओ सब ओकरा सब मतलब दारू फूल छलियै, दारू पीता। 4 बजे की घटना छै? ई 4, 4:30 बजे शाममे, 4-5 बजे के शाममे छलियै। तऽ हमसब गेलहुँ थाना पर केस करै लए, तऽ केस कऽ कऽ एलहुँ उम्हरसँ, कम से कम माइज कऽ लिअ। मुखियो गेल रहै एहिमे कम्प्रोमाइज करबा। अहाँ पंचायत के मुखिया जी गेल? मुखिया गेल छलै, एकटा दिलीप यादव छै ओ गेल रहै, एकटा ई दुलार यादव ओहो गेल रहै। मतलब मुखिया यादव सब कम्प्रोमाइज करबे जाइ छलै। अहाँ सब कोन जाति है? हम सब पूछै नहि चाहिए, ओना पूछै छी। हम सब तेली जाइ छी आ साहुजी आ हमर जे हजाम ठाकुर छै उनके, आ ओ छलैया जे एकर माँ के जे लऽ कऽ भगल छै ओ छै बड़ी ठाकुर। हाँ, मतलब यादव जी के दबदबा अहाँ गाँव में बनल यऽ? बहुत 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 बढ़ि गेलैया। आ ओ सब कते दिन एकटा और एकटा बड़ी शर्मा छलैया, ओकरा बेटाके ओहि दिन जबरदस्ती मारि देलकै भगिनाके, आ हुनको पर मतलब कहलकै पंचायत करबै। पंचायतो सब एहन छै एतऽके जे ओकरे यादवे सब पंचायत रहल, वएह सब अपन निपटा लेलक, उनटल के ओकरे पर जुर्माना ठोकि देलक। थाना पर आवेदन लेला ना अहाँके? हाँ, बादमे लेलक 11:30 बजे, 11 बजे। हाँ, हमसब 11 बजे लेलक, 11:30 बजे एतऽ एलहुँ आ 12 बजे तक हमसब खाना खा कऽ सुतलहुँ आ ओ सब 1 बजेके 12:45 बजेके रातिमे आगि लगा देलकै। आगि के लगा देल? अहाँ सोच ई सब सब ने आगि के लगेलक? आगि छलै एहिमे प्रदीप यादव और ई अहाँ तीन नाम फंसा रहल छी, कोनो साक्ष या प्रूफ या हलन? आँय, हँ छै, गवाह छै ने, ओ देखलकै हैया हैया ई देखलकै है, देखियौ ई देखलथिन। अहाँ देखलियै प्रदीप यादव जी के आगि लगबै? देखलियै जी। अहाँ चिन्है छियै हुनका? चिन्है छियै। ओ हम खाना खा कऽ हमरा अङ्गनामे अथी काम छलखिन, पूजा हटजाम छै, हुनका आइ मूड़न छै, हुनका अङ्गनासँ हम 1 बजे रातिमे खाना खा कऽ अबैत रहियै। खाना खा कऽ घरमे हम ढुकलियै, तकर बाद ई बर्तन सब हड़बड़ाइत, हम कहलियै यौ कन्हैया से अहाँ सुतलियै नहि कि बर्तन नहि पीटबै, हमरा आब सुतहु देब। तकर बाद ई घरमे ई अल्बेस्टर तऽ गिट्टी फेकलक, मने दिया गिट्टीके जखन जागल है कि सुतल है। हम एलियै दै कऽ एलियै तऽ पेट्रोल छीट देने आ आगि लगा कऽ भऽ गेल। कै आदमी आयल छलै? 5 आदमी रहै। 5 आदमी। बता दियै 5 आदमी। केओ प्रदीप यादव छथिन, हम नहि चिन्ह रहल छी, हिनकर नाम छथिन प्रदीप यादव जी। 5 आदमी से आयल छलखिन, ओहि घरमे आगि लागल छै, ताहिमे देख देखै छियै तेहन हाल छै। ततरा हमरा गाँव माता या किछो कहै छियै हुनकर देखै छियै जड़ि तऽ हाल भऽ गेल छै। ई बजा नहि कहै किछो परिजन आओर छथिन। नाम भेल बाबा अहाँके? सुखदेव साहु। अहाँ घरमे आगि केना लागि गेलै? आ हम रहियै बरंडा पर सुतल, तऽ इएह कनिआ अहाँके हल्ला केलकै, गेटके पिटलकै, तब जे हम उठलियै तऽ देखलियै एकदम घर धधकार मचैत, जहाँ तहाँ एक दिसनसँ आगि पसरि गेलै। तहन हम अहाँके बरद एकटा डोरी तोड़िकऽ भागि गेल आ भैंसी छटपटाइ, तऽ कर्मा अधीन कऽ कऽ बजरङ्गबलीके नाम लऽ कऽ आ ढुकलियै घरमे आ भैंसीके लऽ कऽ जे निकललियै कि धब सिना घर। भैंसियो से क्षति भेल? हँ, भैंसियोके क्षति भेलै, पूरा देह चमड़ा सीज एहिसँ गेलै। पहिने तैयो आपसी दुश्मनी अहाँ दुनूमे नहि ने छलै? एहिसँ पहिले नहि छलै दुश्मनी। काल्हि हे अहाँके झगड़ा तगड़ा ओ थोड़ा ज्यादा भाइ सब केलकै आ ओहि हजाम ठाकुर सङ्गे आ ओ आ बरही ठाकुर रहै भिने, ई गेलै छोड़बै लए। हम रही भरि दिन माटि उघैत थाकल रही, अहिए बैठल रही। एहि दुआरे अहाँ पर पड़ि गेल? छोड़बै लए देलियै ओहि दुआरे? छोड़बै लए जे गेलियै ताहि पर हमरा पर पड़ि गेल। नाम भेल मीना देवी। ई घरमे आगि लगलै तहन अहाँ छलियै? हम जब ई जे चिल्लेलखिन करे तऽ हम दौड़ल दौड़ल ओतऽसँ एलियै, तऽ हमहूँ चलि देखै छियै माल जाल दुनिआँके कुदि रहल छै एतऽ, तऽ सबके एनाहिते चिल्ला चिल्ला खड़ा के, तऽ कोइ नहि मुदा एलै। अनाउंसो हम करवा देलियै मेघ से, कोइ नहि एलै। हमरा एक ही दुश्मनीके कारण ई कारण हमरा ई घरमे एना केलकै। केहन दुश्मनी? दुश्मनी बहुत भारी दुश्मनी अछि, ओकरा बचबऽके कारण भेलै। ई समाज लऽ कऽ तऽ जीबै ने हमहूँ, जे गेलै समाज गेलै बचबै तऽ ओहि कारण ई काण्ड कऽ के। एहिसँ पहिने अहाँ फेर ई यादव जी थे प्रदीप यादव? कोइ दुश्मनी नहि छल ग। दोसरा दुश्मनी? नहि, एकरा से दुश्मनी केलक, ई करबो लगा दुश्मनी, बरही से दुश्मनी, संजय से दुश्मनी छल ग हमरा। संजय द्वारा अहाँ घरमे? हाँ, आगि लगौ लगा, ई सब करबो लगा, एकरे द्वारा भेल ग। दारू पिया पिया के सबटा के करू लगा ई कांड। के संजय करबे? हाँ, संजय करबो लगा, संजय शर्मा से जुड़ल है ई सब। संजय शर्मा ई सब। और बता दी मरुतिया गाँव में छलहुँ ते चतरा दौरा उत्तर पंचायत में पड़े आयल गाँव से घटना पहचान स्थानीय प्रशासन सेहो आयल छल और जांच कर देला और हिनका आश्वासन देलथिन कि जल्द से जल्द दोषी के हम पकड़ब। और बता दी मामला तो छोट मोट नहीं छै, ई मन बलहौर मामला छै और आदमी तऽ मनोबल सेहो बढ़ै छै। और गलती एहि गाँव से ग्रामीणो छनि कि आइ दिन ओ आदमी एहि गाँवमे विवाद करै छलखिन तऽ दबा देल जाइ छलै, गाँवेमे आगाँ नहि बढ़ै छलै, तऽ ओतरे देन छै कि आइ हिनका गाँवमे एहन घटना भेलैए। फेर मिलै छी दोसर क्षेत्र, दोसर घटना स्थल, दोसर वीडियोमे, ताहि विदा लै छी, धन्यवाद।